आगे सीताला महारानी आगे दादा आगे सीताला महारानी आगे सीताला महारानी आगे दादा के तू केओ छियै आंगन में? हाँ हाँ, गोर लगै छी। अहाँ सब के छियै? जियत रहू, दनदनाइत रहू। निके रहू। ई हमर सबके पजियार भेलन आ हम सब शीतल महारानी के आसन के लेल हम सब काज करे के लेल अहाँ सबके दरबार पर अयलो हन। कुछ दान दक्षिणा दियौ। अरे हमरा तऽ लगल है, हाँ? लगै है कि घर में कोनो शुभ काम भेल हन किछु दिन पहिले। देखै छी नया नया मरबा सब गरे रही हन। हाँ, 2 दिन पहिले हमरा बेटी के बियाह भेलै हन। वाह वाह। एहि बार- आगे सुधा सुधा कैले के अपन बेटी के बियाह। आगे सीताला महारानी। हे हे। कमला मरहानी के छौ। जय हो कमला महारानी, जय हो। कनी देखियौ हम सब कोन डीह पर आयल छियै। है पौआ, बढ़िया डीह पर चलि आयल छ तू सब। आँय? है, ई तऽ महालक्ष्मीनिया छौ, बुझले? जै डीह पर आयल छी उ डीह एकदम दनदनाइ छौ कन आ ई एकदम दान पुण्य करे में लागल रहै छौ एनी टाइम। बाबा, तऽ कनी डीह के चेक कर लियौ, की है डीह पर नहीं है जे। है बौआ, अब ये हम चेक कऽ के बता दे। करियौ, करियौ, करियौ। करियौ बाबा। हे। है बौआ, एहि डीह पर जेना लागै छौ छाया हो छाया। ओ छाया के हटबै ले जी अपना सबके बजेने हो, खींच के बजलको। अच्छा। मोह माया। पिछाड़ केना पूरा होतै बाबा? हे बौआ, जब तक ई सोना चांदी दान नहीं करतो तब तक ई छाया नहीं हटतो। अच्छा अच्छा अच्छा। अरे जे जे कहै हो बाबा मान जो तू कहना, जे जे कहै हो बाबा मान जो तू कहना, सोना चांदी दान कर तो मन कमाना, सोना चांदी दान करे। तो मन कमाना, सोना चांदी दान कर। जे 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 कहै हो बाबा कान ले तू कमाना, जे जे कहै हो बाबा मान ले तू कहना, सोना चांदी दान कर कह तो मन कमाना, सोना चांदी दान कर कह तो मन कमाना, सोना चांदी दान करो पूरा तुम कमाना। सोना चांदी दान कर। आह, सरकार, आह! अहाँ जे कहै आह! छियै सोना दान चांदी दान करै लए, से देखै छियै हमर घर वाला कमाइ छै आ देखै छियै घर दुआर केहन छै। ईटो जे गिरबै छियै घर बनबै लए, ओहो खियाइत खियाइत पानी में दहि कऽ चलि जाइ छै। कोई भावहंस नहि छै हमरा घर में। कन्ना बरकत हेतौ कन्ना। कतऽ जब तक तू सब सोना चांदी नहीं दान करबी तब तक बरकत बरकत नहीं हो सके हो कर। सरकार, कतऽ से हम सोना चांदी अहाँके दू? अरे जहाँ से दियौ। जेना बीमार होइ छै तऽ जाइ छै हॉस्पिटल, इलाज करबै, एते रुपया लगबै छै। लेकिन ई तेहन अहाँके काल कटर छाया पड़ल है अहाँके जमीन पर जे कहियो अहाँ आगे के ओर नहि बढ़ि सकै छी, हमेशा अंदर ही अंदर धंसल जायब। देखै छी आगे के आदमी, अगल बगल के आदमी सब कहाँ से कहाँ चलि गेलै, लेकिन एते कमाइ छी अहाँके बरकत नहि होइ है। से एते कमाइ है ओकरा, तैयो नहि बरकत होइ है। सरकार, एतेक अहाँ जे छै से देखियौ की कोन काल कंटक छै एतऽसँ हटा दियौ आ तकर बाद बरकैत हेतै तऽ फिर वापस अयबै तऽ अहाँ सबके हम खुश कऽ देब। अरे खुश की करबै, हम सब एहन आदमी छियै कि तुरंत हम कऽ दै छियै काज आ कोत हम सब अथी करै छियै। अहाँ सोना चांदी दान करियौ, देखियौ तुरंत बाबा काम कऽ देतै, छाया के एतऽ से घीच के लऽ जेतै अपना ओतऽ। आ अपना ओतऽ लऽ जाके गंगा जी में भसा देबै। हाँ। बाबा तोरा तो तऽ छोटा मोटा छाया नहीं छौ, एते बड़का छाया छौ कन से आगे नहीं बढ़े देतौ। बाबा तब तक एकरा सोचे के मौका दियौ, एकटा भजन सुनाबै छियै, धरियौ ता। धाले धाले। एका मूरी तुलसी कलश चलै चौरी के मालिनिया जागो गलेला मालिनिया चौरी बारी के बाला काबा के आरो दिले मालिनिया चौरी गोदी के बाला काबा मालिनिया चौरी ए मालिनिया चौरी ए, बाप के छी, ए, धर्म के छी, ए, काली माता के छियो। बाप रे, जाओ काली महारानी, देखियौ ई दुखियारी के, देखियौ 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 दुखियारी के। गोर लगै छी काली माता। देखै छियै साक्षात काली आ रहल है। हैं तखनी कमला आयल छल, अभी काली एलै। जल्दी करियौ सोना चांदी दान, नहीं तऽ कुछ अनहोनी भऽ जायत। सरकार हमर घर वाला तऽ नहीं छथिन घर में, आ कहाँ कुछो छै जे हम लऽ कऽ देब। अरे जे है कान में के नाक में के मंगलसूत्र जे है पायल अंगूठी सब दान करू जे है। ए, तोहर घर वाला तऽ रन बन बौआइ छौ कन, हाँ, एको रति कुछ नहीं करै छौ। ठीक छै ठीक छै, अहाँ कहै छियै तऽ लिअ बाबा। बाबा ए, भजन उठा, भजन उठा एगो। भजन ना उठाओ, चलू लियो। अरे आलू आना खेला देवी सुतानी ना खेला गे, सुतानी ना खेला गे घर घुसनी देवी, सुता खेला बसिया भात गे घर घुसनी देवी, तोता खेले बसिया भात गे घर घुसनी देवी, ओझा से देखैले तोता गोदिन से देखैले गे, गोदिन से देखैले गे घर हरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर हरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे सुध हरिया देवी, नजर गुजर जाय ना गोदिन बाबा से बाते बाते बाबा से बाते बौगे घुसनी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घर घुसनी देवी। अरे बाबा। ए, बाप के छी, ए, धर्म के चांदी में कम पड़ रहा है कौन, जल्दी पूरा कर। अरे जल्दी करियौ ना। पूरा कर। अरे भलाई चाहे छै, जल्दी बाप रे चलियौ, बाप। तऽ देवी देवता गुस्सा जेतै। तऽ देलियै सरकार। अरे उ से की होतै, अहाँ अपना जते शरीर में सोना चांदी रखने छै सब ओहिमे दान करियौ ना। जल्दी करू जल्दी करियौ। आगे मान जो बचन मांगे तू अब भगत के कहना मांगे ना। ए जन के भगत कहना मांगे। मांगे गेले नागे। राख राख होता। हैया लिअ। जल्दी राख जल्दी राख। अरे चलो तो साहब हाँ। चेला। हाँ बाबा। देवता जागि चुकल छौ। हाँ, बुझले? बुझि गेलियै बाबा। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। चल, देवता जागि चुकलो। सुनू सुनू, हाँ। अहाँ जे है जाके बिछौना पर जाके सुति रहू। बिछौन आ पर? पक्का 12 बजे अहाँ उठि के हाँ। आ सिरहन तर में जेबै, आ ओकरा उघारि के देखबै, आ 3 बेर अहाँ कहबै जे छै स्वाहा, जे छै स्वाहा। ओ सिरहन हटा कऽ? हाँ। तऽ कुछो देबै तऽ ने बाबा? कुछो नहि देबै। चेला! हाँ। दऽ रहल छियै। अच्छा, तऽ दऽ रहल है। अच्छा, फूल दऽ रहल है। दऽ नहि दे। आ सिरमा तर में जतऽ सुतै छी, हाँ, ओतऽ सिरमा तर में राखि दियै, आ ओहिके बिहान भने देखिए की होइ हो तोरा। बाबा, तऽ एहिसँ हमरा घरमे बरकत वृद्धि आयल? अरे बरकत नहि, ओतऽ सोना के गगरी रहतो धैल, सोना के गगरी। आ तब आ हम एकटा झोपड़ी के जगह महल भए तो मगल 4 चक्का गाड़ी, नौकर चाकर, एसी, बंगला, फ्रिज, कूलर, टीवी सब तोरा घर में भऽ जेतौ। यहाँ तू देखिए, फेर हम कहियो बाबा एबो तऽ तू देखिए कहिए जे की कहलकै। बहुत बहुत धन्यवाद। जिंदगी भरि हमर नाम जपबे। जपबे। लाख लाख शुक्रिया जे बाबा हमरा डीह पर अहाँ चरण रखलहुँ। चला। चलू, चल, चलै छी, चल। हाय हाय, अरे अहाँ सब के छी आ ई की गान बजान कऽ रहलियै हन? एने सुनू, अहाँ जे जे पूछे लगलियै हन के छै, बहुत महान जे छै से ई बाबा छथिन। महान बाबा छथि? हाँ, शीतला मैया के बाबा छथिन सब भक्त। अहाँ एना नहि करू, जानै छियै की? एतेक नीक जे छै से अपना या फूल पत्ती देलकै हन, आ कहलखिन हन कि देखै हे देखियौ छै ने, आ कहलखिन जे चुपे चाप जाकऽ आओर बिछौनमे तकिया तोड़ कऽ राखि देबै, हाँ। आ 12 बजे रातिमे अहाँके सोनाके गगरी उखड़त, आ ओहिसँ तऽ जे छै से महान बनि जेबै। एगो बात कहू? हाँ, हाँ। जते जेवर छलै हमरा। हाय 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 हाय, रुकू, हाय रुकू, कहाँ चललहुँ अहाँ सब, हैं? अरे हमर सबके काम भऽ गेल ने, तब हम सब जेबै ना। अखनी कहाँ काम भेलै? अखनी तऽ काम शुरुए हुए वाला है। इधर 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 इधर। अखनी केना चलि जेबै अहाँ सब, हैं? रे यहाँ जे अच्छा दा फूल देलियै हँ, हाँ, तऽ जल्दी जाय कहाँ है सोना गगरी, देखाओ पहिले। अरे तऽ हम सब जेबै तब ने उखड़तै, हमरा सबके सामने में थोड़ी उखड़तै। अरे अखनी उखाड़े के है। नहीं नहीं, हम सब रहबै तऽ नहीं उखड़तै, डरा जेतै गगरी। चल चल। ए! बाबा, चलू। से बात केना होतै यौ सरकार? अहाँ एखनी उखाड़ू, गगरी केना उखड़तै आ सोना के बरसात केना? केना हाँ। होतै? चलो, पूजा धारणा है अभी। वही ना। है सुनू ने, अहाँ एना करै छियै, केनिया जेवर छलै हमर, कान वाला, पायल, अंगूठी, हाँ। उ लऽ कऽ दऽ देलियै। आब जे सोना के गगरी उखड़तै तऽ बहुते पूरा देह हम जेवर से छाड़ि लेबै, आ ई जे छै झोपड़ी, हाँ। एकरा उजाड़ि कऽ कोठा के घर बना लेबै। के बतहिया, सब सोना चाही तू अपन दऽ देलही? हाँ। अरे हमरा थोड़ी देलकै हन की? अरे तऽ शीतला भवानी के हाँ। दान केलकै हन, हमरा सब हम सब थोड़ी लेबै, हम सब वहां पर जाके चढ़ा देबै। तऽ शीतला भवानी के जे चढ़ा देबही तऽ एते सोना तू एते देलकौ हँ, तू एते कहले एकरा भऽ जेतै। हाँ, ई हेतै, हेतै। ओकरा 12 किया ने उखड़वा लेलक गगरी तू? 12 आँय? हमरा सब पर नहीं जादू टोना असर करे है। हाँ। ई हम सब दोसर आदमी पर दै छै तब गगरी उखड़ै एना अहाँ है। नहि करू, अपना धरती पर, घरारी पर चुप चुप रह। छाया छै यौ। अखनी गगरी उखाड़तै अखनी। चल चल चल। लेट चलो, भऽ चलो। गेल। कहाँ हमरा चल? सबके दोसरो गाँव जाय के है। कथी? दोसरो गाँव जाय के है मांगे के से लिए। बात नहीं हुए वाला हो, गगरी अखनी उखड़े के चाहिए अखनी। ढोंगी साहब जे तोरा सबके जाय चल ने सुधरै हौ, आँय? क्या क्या कहो रे? ई सब जे वेशभूषा कऽ के बोआ रहलियन, आह रे बाप, देखो तऽ ई मौगी वाला साड़ी, ई लाल वाला कपड़ा, तू सब जे केवल धर्म के भ्रष्ट कऽ रहली हन, जे ई शोभा दै हो, जे शोभा दै हो। है, उधर कहाँ से सरली? मालिक। उधर कहाँ से सरली? तोरा सबके देह में घून धने हो रे, हैं? घून धने हो। हमरा की कहै छी, हमरा तऽ 300 रुपया ला ढोलक बजाबे ला बोलल है ई। 300 रुपया? हाँ। सबके गु इएह है। अरे बरुआ, हमरा के मारे छी यौ? बाजू, दगड़ी केना उखड़तै? बाजू ने। यौ, हमरा नहि मारू, हम तऽ ओनाहिते आबै छियै देहारी पर हाँ। पजियारी करै लए। ई हमरा कहलकै चल ने तोरा 400 रुपया देबो आ पजियारी कऽ कऽ के सबसे ठकब, तऽ एकरे कहला पर हम आयल छी। ओ यानी सभक सरदार ई है। आँय? तो अखन को शरम नहीं हो रे? आँय, एहन हट्टा कट्टा शरीर लऽ के तू जे बौआ रहले हन, आ ई ढोंगी वाला काज कऽ रहले हन, केको धर्म के तू किया ठोस पहुंचाबै छी एहि शीतला माता के नाम लऽ कऽ? तो ड्रीम में जाके चाही चलू भर पानी में। बस बस, क्या पठाबै हो? हमरो ऊपर कोई है कन बैठल उ मालिक हेड है। हाँ उहे हमरा सबके एते करबै है। हमर सबके 4 गो 5 गो टीम चलै है। बाप रे बाप। सबके केकरो 300, केकरो 400, केकरो 500, जेकरा जते मेहनत लगे है ना, हाँ। ओते ओकरा पाइ दै है रोज। आ तब हम सब लोर बीछ के लाबै छै गांव घर से आ सब ओकरा तरफ अपना जे हमर सबके मालिक है तेकरा तरफ जमा करै छियै। यौ तऽ तखन से हमरा अहाँ जे छै से एतेक बहकामे जे तोरा डीह पर छाया छौ आ तब ओ पजियारी खेलबै छलियै। बुझही छल छल जे करे लगै छै, छल छल आँय, आ झट से ई गहना निकालि कऽ दऽ दै छी तऽ बुझल ई बात के आँय? हमरा इहे कहलकै जे सब जेवर लऽ कऽ दऽ दियौ। तोरा सन सन जनाना घर के बर्बाद कऽ दै है, ना बुझै है ना गमै है, आ चट दही निकालि कऽ पार्सल कऽ देलक। आ एहिना में मर्दवा के जे तू सब बर्बाद कऽ देबी घर घर आदि बेचबा कऽ। यौ जेना ने कहलकै से हम पतिया गेलियै। हम कहलियै सहिए भावंश नहि होइ छै जे कए बेर ईंटा गिरेलियै घर नहि ने बना पेलियै। एकटा बात तू कान खोलि के सुनि ले, समय से पहिले आ भाग से अधिक जे है ना केकरो भेटलै हँ ना भेटतै। सही कहै छी, हम बहुत बड़ा गलती केलियै, हमरा बहुत बड़ा भूल भऽ गेलै हमरासँ। सबसे पहिले तू जे अखनी क्रिया खो आ भगवान से माफी मांग, जकर तू नाम लऽ कऽ आ ई जे ढोंगी पाना तू कऽ रहल हन, ओकरा कपड़ा पहिर कऽ ई लाल पियर लऽ कऽ जे बौआ रहली हन, केकरो धर्म के ठेस पहुँचा रहली हन, सबसे पहिले ओ शीतला माता के तू प्रणाम कऽ कऽ माफी मांग, तखने हमे तऽ तोरा ज्ञान देबौ, नहीं तऽ तोरा हम ज्ञान नहीं देबौ। हम बहुत बड़ा गलती तू कऽ रहली हन। ठीक, हम सब माफी मांगे छी। जय शीतला महारानी। महारानी। शीतला महारानी जे गलती कलियो माफ हमरा कर माफ दियौ। कऽ दिअ। कऽ दिअ। एहन तोरा कर्म आब नाम नहि पर हम करबौ। सब छीन छोड़ करै छलियै, लूटपाट करै छलियै, लेकिन आब नहि करबै। ना। हमरा माफ कर दिअ। कतौ कमा के खायब लेकिन ई चीज नहि आब ई करब। काम सब नहि करब भगवान के नाम पर आइ जे से है। कमा कऽ खटा खेबी ने तू सब? हाँ सरकार, हाँ, हाँ। जरूर जरूर, हाँ, मेहनत जरूर, करबै, जरूर, मजदूरी मेहनत करबै, कमा के खेबै, लेकिन भगवान के नाम पर नाम केकरो पर। ठकबै नहि। एक बेर गाना गा कऽ सुनाही तब माफी मांगही, बुझल कि ने? हल्का सा, आ तकर बाद जो एतऽ से। ठीक है, जरूर सुनबे माता के, माता के ठीक तो है। ऊपर हम सब जे करबै से करबै। ठीक है। जे कहता। जय हो शीतला महारानी, अरे हमारा तीनू के माप कए देबै गे। शीतला महारानी, अरे गलती जे हमरा कलियौ तोहरा से हम माफी मांगै छी गे। शीतला महारानी। हे शीतला महारानी, जे ई छाड़ा सब अहाँके नाम लऽ कऽ जे अहाँके नामके बदनाम केलक हन, क्षमा कऽ दियौ। की की किया की समझदार भऽ गेलै हन, आब एहन काज ई सब नहि करतै आ कमा खटा कऽ खेतै। दऽ दियौ जो जेवर सब जो, लऽ लिअ। हमरा कनिया के जे जेवर जलता है दे ले। बाप रे बाप, अहाँ अपन ई पूरा घरे के अहाँ सोचि कऽ नेने चलल जाइ छली सब छकरवा सब। जो आ कान खोल के सुन ली है, एहन काज जे है आइ के बाद तू सब नहीं करिए, बहुत खराब बात हो ई सब ढोंगी सब कहीं के। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, केहन केहन ढोंगी लोग सब होइ है कि भगवान के सहारा लऽ कऽ हुनकर नाम लऽ कऽ आ ओकरा बदनाम कऽ कऽ जे कतौ रूप लूटपाट वाला काज करै छै। ई लूटे पाट ने भेलै यौ। हमर कनिया के जे कोनो कोनो बात कहि कऽ पूरा घरे के गहना नेने जाइ छलै उठा कऽ। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि हमेशा एहन एहन ठक आदमी से सचेत रहू, नहीं तऽ अहूँ सब अहिना लूटा जायब। अरे रे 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 रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन, अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।